ऊपर भऽ गेलै, कोनो खोज नहि, खबर किछो नहि लेलियै हँ। दवाइ सब सबटा खतम भऽ गेलै। एलियै? अरे किछो नहि बनबनाइ छियै। खाना दिअ, हाथ सब धोबै जाइ छियै। हँ तऽ दै छी। आ कहलहुँ जे कि बुढ़ियाके नहि जेबै देखै लेल? देखै लिए अहाँ महीने महीने जाइ छियै, ककरो कहियो ने दवाइ जे छै अपन देतै घर। अहाँ एतऽ के घर नहि छै की? हैं? एगो बात कहू, एक महीना से ऊपर भऽ गेलै 2-4 दिन, ओकरा एक महीना के दवाइ दऽ के आयल रहियै। ककरा कहियै? अनका अनके कऽ दै छै से नहि बुझै के छियै? नहि कऽ दै छै? हैं, भाय सब ये ने चचेरा सब? हैं? अरे ओ सब चचेरा भाय सब करै छै, सबके दियाद ककरो नहि होइ छै। नहि दियाद करै छै, लेबऽ कालमे दियाद छै आ करऽ नाममे दियाद नहि छै। देखू, एकेटा बात कहि रहल छी, जायके ये तऽ हमेशाके लेल चलि जाउ, नैहरमे रहि जाउ। अहाँके तऽ बाते जुदा होइया। हँ, हमर बात तऽ लगबे करत। मतलब मिरचाइ एते अहाँ दिन से हम करै छलियै, आइ 2 साल से करै छलियै, अहाँके की अहाँके 6 महीना से हँ करै छी तऽ तऽ अहाँ 2 अथी साल से कऽ करै रहल छलियै ने, तऽ बुढ़िया कहाँ जाइया ये? एकटा बात बताउ तऽ, हमर की चाहै छै बुढ़िया? की चाहै छै कतऽ बुढ़िया? जेतै बुढ़िया? बुढ़िया कतऽ जेतै? ऊपर जेतै बुढ़िया। टुनकी वला जहने अपन माय चलि गेलो तेहने? हँ। हँ ये तऽ कथी तऽ तांडव कर देतै? कथी दुनू तांडव घर वाला घर वाला झगड़ा करबै? नहि, हमर माय बाप छी तऽ ओ। नहि छै कखन केना तऽ कैला बियाह केलहुँ? दुनू एते मायके चिन्ता लगै लगै छै। अकेले छै बुढ़िया तें ने, नहि केओ छै तें ने। जा बाप छलै, बाप बाप के लिया, जे नहि छै भाय तऽ केओ तें ने। हँ। हँ? एते जे टेंशन जे ये तऽ कैला बियाह केलहुँ? टेंशन रहत नहि। हँ, ज्यादा अथी कऽ के नहि बाजू, ठीक छै? कहि देलहुँ हँ, ज्यादा चढ़ल बढ़ल नहि बात करू। जते हम चढ़ल बर्दाश्त करै बढ़ल छी ने बाजै छी? ततेक अथी कऽ रहल चढ़ल छी। बढ़ल तऽ अहाँ से बाजै तऽ छी अहाँ जते बर्दाश्त कऽ रहल छी ततबे बाजू। अच्छा, बर्दाश्त हम कऽ रहल छी कि अहाँ कऽ रहल छी? की हैं? बर्दाश्त अहाँ करै महीने छी? महीने जोड़ि महीने कऽ दै छी महीने महीने बुढ़िया के अपन पेंशन वाला, बाप के पेंशन वाला पैसा मिलै छै, ताहि लऽ कऽ दवाइ दारू हँ कऽ तऽ दै करऽ छियै। दियौ, करऽ देलियै दियौ। कहियो हमर एगो कनिया नहि रुपैयो? देतै तऽ हमर कनिया नहि कथी के देतै। कनिया? पहिले ओ जन्म देलकै कि पहिले अहाँ कनिया भऽ गेलहुँ? हे आ बात हे तऽ जादा बनाबऽ अथी नहि करू ज्यादा, ठीक छै ने? कथी ज्यादा करू? नहि की करू। करू? की करू? की की करू? जेबै नहि करबै नहि। अहाँ अपना माय बापके फेंक देने रहियै जे हम छोड़ि देबै, आब नहि तऽ नैहर के नहि जाइ छै? हँ, बेटी देखै छियै एगो माय बापके की नहि करै छै। अहाँ केना ई बात कहि देलियै, तोरा मायके केना नहि उठै छौ, केना नहि किछु होइ छौ? हँ गे। गाय की थू थू हमरा करैया कथी के थू थू करैया यौ? कथी के थू हँ थू ई करैया? थू थू हँ? करैया। ई बात कहीं कहैया, जेकर कनिया महीने महीने जाइ छै, अते यदि फिकर छौ तोरा माय बाप के। लोक के ई नहि कहै छै माय- जे हम नहि दै छियै एगो रुपैआ बुढ़िया के दवाइ के लेल, अपने बाप वाला हाँ पेंशन मिलै छै पैसा से के लोक ज्यादा करै घमंड छै। छौ, पैसा के हाँ? ज्यादा घमंड छौ। अहाँके ज्यादा घमंड के लोक तोरा नहि कहै घमंड छौ, से, तोरा हाँ? घमंड छौ आ ने? फेर ज्यादा गई गई नहि करू। अच्छा, तऽ कहि की देलहुँ कहू? हम। की कहू? से तऽ देवी कहू? देवी कहू तऽ घर जेब के ने हमर होय। जे सुड्डा कऽ देलक। आ हम नहि करबै? हम छियै बेटी, अहाँ नहि करबै तऽ अहीं ने बेटा बनि कऽ छियै जे हम बुढ़िया नहि के छियै राजपाट छियै से देखल लाइत काल मे जेबै ओनाहिते हे, पूरी उठे कऽ थूको नहि नहि लेत। फेकब, थूको नहि फेकब। थूक तऽ हम यहे नहि ने अहाँ छी। तऽ अपना घर पर तऽ थूक फेकलियै है ने, दोसर के घर पर अहाँ की थूक देखू, फेकबै? अहाँ एकेटा बात कहि रहल छी, नहि जेबै तऽ नहि जेबै। जे जेबै केना ने? ओकरा दवाइ सैद गेल हेतै, खतम भऽ गेल हेतै, जेबै केना ने? पैसा है ना पास में? पैसा है ना तऽ पैसा से कऽ लिअ ने, खरीद के ला लै छियै बुढ़िया। कथी कथी खरीद लै छै? बुढ़िया नहि छै जाय वाली तें ने। हँ, है। अहाँ जते कथी केने छियै से कहियो भेल हो जाइ छियै देखै के लेल जे साउस या बीमार या केना या नहि या देखिए ग? ओ, हँ, राजपाट लाइट गाड़ी में जेबै जे नहि एना ओना लाइट सब गाड़ी काम में धंधा जेबै। छोड़ कऽ हम बुढ़िया के देखऽ की देबै। कऽ देलियै अहाँ बुढ़िया कहियौ? की कऽ देलियै अहाँ? कथी करबै हँ? हम? अपन कथी माय करबै? रहितै तऽ करतियै कि नहि करतियै? हे है की ज्यादा अहाँ नहि अथी करू, ठीक छै ने? खाना खाय के लेल खाना खाओ आ जाउ, हम तऽ जेबे करबी। तऽ जेबे करबै ने तऽ टांग तोड़ देबै। कथी के साथी में अहाँ टांग तोड़ि देबै? हमहूँ तऽ देखै ठीक छियै हमर टांग तऽ के घर तोड़ै से छी। निकालै छी हँ। सब बुढ़िया बिस्तर ओतऽ छोड़ कऽ ओतै रहब तखन। कतऽ रहब ओतै? किया रहब ओतऽ? नैहर मे एतऽ माय के ओगर के रहब। आ माय माय के ओगर सेवा के। पानी करैत एगो रहब। देखै छियै बेटी पूरा दुनिया सम्हारै छै, की नहि करै छै, हम तऽ अपन माये के करै छियै। हँ, तऽ लोक जे- देखै छियै एगो बेटी रहै छै, अनाथा आश्रम चलबै छै, की नहि करै छै, आ हम अपन माय के छोड़ि दियै जे हमरा जान देने यऽ तकरा? एकटा हँ? बात बताबै छी, जाउ आरामसँ, ठीक छै? हँ। जहिया माय चलि जायत ऊपर तहिया आराम से अहाँ आबि जाउ। चलि जाउ ऊपर, हमरा हँ, माय के लेल जे इएह कहै मनाबै छी छै? से इएह मनाबै छै? जन अहाँ मनेबै तखन मनायब नहि हम। ओहो गे, तऽ शौक सिंगार केकरा पर करबै? कथी हैं? एहन शौक केकरा सिंगार पर के करबै? बाहर लऽ के हम तऽ झाँटि चलि जेबो देबै। तऽ एहन शौक सिंगार के बाहर लऽ के झाँटि देबै टुनकी बा नहि तऽ। बाजत कनिको लाज हमरा नहि नहि लगै लाज छौ? होय, तोरा लाज होइ छौ हँ, रौ? कतऽ से? तोरा लाज होइ छौ? तोरा माय बाप के करती? सेवा कऽ दियौ। हाँ? तोरा माय के सेवा कऽ दियौ। हैं? कथी के सेवा की कऽ देली हमरा माय के रौ? जहन माय बाप उकटै जहिना छौ से तोर बाप चलि गेलौ तेना तऽ तो माय के केला भगवान से मनबै छी। अपन केना चल गेलो टंगरी चलि बिगड़ गेलै ने। कसे बिसरि गेली? चलि गेलै, चलि अपन गेलै। की हाल भेल छलो माय बाप के से दोसर के तोरा देखाइ छौ से अपना की हेतौ? की अपन दिन देख के नहि आबै छै? हँ तऽ हमरा देखै हम हमरा तऽ जेबै देखे देखे नहि कर। खाइके छौ तऽ खो मनसा, नहि खाइके छौ तऽ जो। ए देख, एहि चाल पे मारबो हम। कथी एहि के चाल मारबही? पे मारबो तऽ फेर आब आब कभी नहि करबो बर्दाश्त, ठीक छै ने? बहुत बर्दाश्त केलियो। ओहो, कते बर्दाश्त कऽ लेलक? कते बर्दाश्त कऽ लेलहुँ? एक बेर नैहर मतलब तू हमर बात नहीं मानबा, तोहर बात हम मानियो हैं? की की बात नहीं माने छो तोहर रौ? की बात नहीं माने गई, छियो? नहीं जाके छो तो नहीं जाके छो। किया नहीं जाके छै? जेबे करबै की? जेबे करबै। हां, जेबे करबै, दवाई सब ओकर खत्म भ गेलै। ठीक छै, तऽ सामान लै छियो अब विदा केना कर। सामान लै छी आ फेंक दै छी? हम जेबै आ साँझ मे, तकर बाद काल्हि खुना भोरे एबै। अच्छा। तऽ जे करबाक छौ से कऽ ले। तू कथी छी, डाकिया छी गे सामान कथी के पहुँचेबही? डाकिया छी? हैं? हँ, डाकिया छी, अपना माय लेल छियै, डाकिया छियै, सब चीज तऽ छियै। ठीक छै, एहन कर, हम दऽ कऽ तोरे घर के खाली नौकरी करे के नहीं एलियो हो, तोरे नौकर पानी करैत रहियो, बुझला ना? हमर नौकर नहीं छै, की छै हमर मालकिन? मालकिन छै हमर। मालकिन का तो मुंह छौ मालकिन रखे वाला रौ। ओहो, हम देखाबै छियै खाली ओकर जे है घरवाली, जा जा के जा जा के एकरा बहसलके हन। कहाँ है, कहाँ है? की जाय अब देखो। भऽ जाय, काट काम हाँ, हाँ। बुट्टी बुट्टी काट देबो हम। देख कर ड्रामा करै छल, जेना अपना घर में ड्रामा करै छौ ओनाहिते हमरो घर में करबाब छौ ने। हे, तोरा घर में कथी करल बा? एक तऽ हमर घर तऽ समरे नहीं, तोहर घर में हम केला करबो? तोरे घर से भेले हन। तोर घर वाली बेर बेर जो महीने महीने जहाँ नहीं रहा, हाँ। हमर घर वाली बा तांडव ठाने के हमहूँ जाब नहीं रहा। हाँ, बता ये। भगा। तो हमरे देख के इनका घर वाली कहलकन जे से तो हमहूँ कहबे जाब कलक नहीं रहा। कि उ कनिया रोज रोज जाए है, महीने महीने जाए है, तो हमहूँ जाएब। किया हम 6 महीना पर हम जाए जेना छलियै। हमर माय बीमार छै, हाँ। केओ नहि छै देखनाहार, तऽ नहि हिनको सास के नहि तऽ छनि केओ सएह देखनिहार। समझतियै तऽ कि हम हमर तऽ तऽ ई की एहिठाम की कहै लेलखिन अपना घर वाली के अपने ए, ज्यादा मुझ समझतथिन ना। अथी झाँपि गे, के चुप नहीं बात रह। करू। बुझायब तऽ की चुप नहि रह। बाजू, ठीक छै ने? जते इज्जत करै छियै ने, से इज्जत करै लोग, ठीक छै ने? इज्जत बड ज्यादा कर रहल अथी छी। नहि करू। हम तऽ समझाबे लेल कि अहाँ समझबै, अहाँ कहबै कि कतेक हम साथी समझा देब। समझबै, कतेक साथी समझबै? अहाँ की की नून तेल लगबै लेलखिन? हे, तू मर्द छ कि मर्द हौ? हे, तू चुप। एकटा बात बता, हाँ। हमरा कनिया के जे छै केओ नहि छै ओतऽ। हाँ। तऽ जाइ छी, चल ठीक छै, हमहूँ समझा रहल छी कि किया जाइ छै बार बार, हाँ। लेकिन तोरा तोरा सासु में तऽ सब छौ, तोहर कनिया किया जा वएह रहल छौ? बात हम किछो करे नहि ला एलियै कनिया हन के कि तू फल्ले जाके बिगाड़ि हमरा देलक, अंगना में कनी चिल्ले समझाबा हमरा बहू के। हाँ, तऽ अपन समझा- बहू तऽ हमरा अपने समझै नहीं है, समझाबऽ आ तोरा बहू के दोसर के सम्हारियौ। समझेतौ। मतलब इएह हम सबके मौगी के सम्हार नहीं तऽ तू सबके मतलब गांव में बिगाड़ है ने? हे, ज्यादा हम केला मुंह सम्हार के बाजि हम लो। केला बिगाड़े नहि छै तऽ कथिए? कतेक हम बिगाड़े छियन, कतेक ए, बिगाड़े छियन? बाप रे, मुँह घायल हिनके गेलै, नहि नकल बड़का मुँह अथी भऽ छौ, गेलै। हिनके हिनके लोग सब, हाँ? मुँह झाप पहिले। मैं देखा। बीमार छौ, तूहू बीमार भऽ जेबे, हे। चलि जेबे तऽ। हम ई कहै ला एली छल, हाँ, अहाँ से झगड़ा करे नहीं, नून पैसा नहीं मांगे घर वाली जे जात नहीं हाँ, हर, हाँ। आ अहाँ जे जाइ छलियै एतेक दिन नहीं हर, हाँ। एतेक दिन नहीं जाइ छलै घरवाली नहीं हर। जाइ छलियै, हाँ, सात कहाँ दस- गेलियै, आइ सात कहै दस छओ महीना पर जाइ कतेक छलियै। आराम से समझेबै यौ, आ ई- जतेक सुनैत रहबै, मतलब किछु ही बात अभी नहि तक तऽ वएह तेहन बिगाड़ि देलक। मारा पीटी पर हमरा दौड़ल हन कि हम सीधे तोरा घर पर दौड़ हाँ, घर वाली के सम्हार लिअ जाकऽ, ठीक सम्हार छै नहीं ना? सम्हार नहीं चल गए, अहाँ हम सब नहि मन बढ़ा बिगाड़लहुँ देलियै। घर वाली के। अहाँ मन बढ़ेलियै हन। हम कतेक मोन बिगड़लियै? हमर माय ओतऽ बीमार यऽ तऽ हम जेबै ने दवाइ लऽ कऽ? हाँ, इएह बात- नहि जेबै इएह तऽ बात अहाँ कहियौ, जेबै, इएह बात हाँ? कहियौ हमरा घरवाली के जाके। अपने कहियौ कि घर वाली सब बात मानैया, ई बात नहि मानैया। तऽ हमरा बारे में पता छै जे हमरा सासुर में केओ हो नहि छै। इएह बात, ई बात कहैत कहैत थकि गेलियै कि ओहि कनिया के घर पर कोई नहीं है, नहीं माय है, नहीं बाप है, नहीं कोई है। अगर माय है बीमार तऽ एगो पड़ल है। बात ई कहत, ई जहन अपन घर वाली के कहलखिन जे कनिया के माय के केओ नहि छै, तऽ ई बात हमरा कथी के उपराग देले एलखिन? तऽ उ नहि ने बुझला चाहे जे भाई हमरा ठकै छी। लोक कहै छै अपन हमर महीष छी, भाई, ई कहै छै टेंगारिये से अहाँ के हम ई नहि हम ई कहै लए एली सम्हारू जा कि कऽ। अहाँ जाके कनि कहि दियौ ये कनिया के हमरा हम नौकर नर छियै, नक्साली। नौकर छियै अहाँके, जब जा कऽ कहि दिअ। नौकर नहि छी तऽ हमरा चाहे छी तोहर झगड़ा। समाज में एनाहिते समझाबऽ पड़ै छै, चुप रह तू। पड़ै छै। तोरा की सर छौ? समाज लग घर बड़ में- चलै छी मनसा, खाली आ घर- हमरा माय लेल अथी करै छी। खाली घर अहाँके में घर में झगड़ा तऽ कोई जाइ छै। एतने बचबै लए? के बचबै ला? हमरा घर में केओ नहि आबैया। हाँ, तऽ नहि करैत जाइ रहू, छियै हम मुर्गी ककरो- लड़ाई करैत रहू। हाँ, नहि हम जाइ छी ककरो घर में हुलकी मारै ला, हाँ। आ नहि हमरा घर केओ आबे। तऽ बीमारी धऽ लेलकौ। बीमारी नहि, तऽ नहि, तोरा मन तक ए, बीमारी सुनाइ, धऽ लेलकौ। तऽ तू आर की चाहै छ हमरा घर में एनाहिते गुआ के हो? हाँ, तऽ घर वाली अहाँके छी तऽ अहाँ समझाबियौ गे ना। हम सब ए, दिया। हाँ, तऽ के समझा? तऽ तारि देबै हम। तू समझै हम नहि छी? समझतै तऽ तू समझै हमरा छी तऽ एते घरवाला इहो के क्षमता बात? है, घरवाली के मारैत मारैत हम हैं? बेहोश कऽ हाँ, देबै। तऽ कऽ दियौ गे ना, हाँ। तखन किया लऽ मोगिया जकाँ समाज हम तऽ पर ई लौका देले। समझाबै लए आयल छलियै कि अहाँ कहबै तऽ कनि समझतै। गई, एकटा बात बता, तू घर वाला के बात समझै छी? टुटकी बार रखिए ना आयल हमरा। हे, हमरा गाड़ी नहि दिअ, बुझलियै कि नहि? टुटकी बार टुटकी बार नहि करू। कह देलहुँ हम, अहाँ तऽ चलि जाउ। अहाँ से ज्यादा हमरा घरवाली के अपने गाड़ी आ गेल। हाँ, तऽ जहन घरवाली लोग आइ कुछ तक हमर बहू कहियो गाड़ी देलक हँ? आ तोर कनिया हमरा मुंह पर गाड़ी दे रहल। हमरा माय के किछु हे, ना। नट्टिन छै हमर दुनू के मौगी। नाम दऽ देबो हम थाना मे। ए, आ दुनू बाप के रे, फांसी थाना झुका मे। देबो। थाना मे। ठीक छै आइयो ना? मार- हम तऽ डर गेली थाना से, जेना कोर्ट कचहरी गेले नहि छियै। उपराग देले तऽ अपन घरवाली के हे, तऽ- घरवाली के समझा, बुझा हम तोरा आगना आबि के गलतीये हम केलियै। चल जाओ हमरा अंगना नहीं से। तो हम चल हम जाओ, टेंशन में हम छली। आपको जेने नहीं रही जाओ, आबू तो हमरा कोई अंगना बचबे नहीं है, में। लेकिन अहाँ आबै गलती छी, केने हमरा छलियै तऽ। अंगना में नहीं चलो, निकलै चलो, रही। एने छी। पागल भऽ जा। पागल भऽ जा। हो। फुटकी बा कहीं न पहिले ओ जे तू लो से सबके दोसर पागल कऽ के देबही, तू सब गाँव के पागल हमरा कऽ तऽ देबही। लगे एकरा कोनो गुस्सा आओर छलै, आ ई गुस्सा हमरा पर झारे है, बुझला कि नहीं, नहि? एकरा माय के सेवा करे लए जा हमरा दिए। के बारे में हैं? क्या क्यों महीना कुछ महीने बात- के हम्मे के बारे में बोलिए, हम्मे के बारे में जगह जगह अहाँ बचबै, हाँ, तऽ अहाँ अहाँ की ई की के बुझै छी? अहाँ ई के कहि लेलहुँ जे कथी? हमर कनिया है, एकरे देख के बहस हाँ, तऽ अहाँके देख के बहसो केलक। ए, सम्हारू ना। गई, तोरा चल, माय चल। के हम मारि देबो हम। तोरा माय कथी के मार देबै नमन साथ? टुनकी तोहर सब भक्ति जरि तोहर झुका माय देबौ। छौ। ए, सब जे तऽ तोहर माय तू छौ। आब अथी पर आबि गेला टुनकी अपना सास के बारे गाड़ी देता तन। मार बाप हैं? गारि नहि दै छी, कम से कम बात तऽ समझाओ। नहीं अपन माय बाप समझता चलि गेलै ई। ऊपर तै ई दुआरे। औरत समझे वाला नहीं है। हाँ, ई मनसा बड़ समझे वाला तब छै। की? ई मनसा बड़ समझे वाला तऽ छै, समझे दोसरा वाला के नहीं ओकरा तऽ कहि लेल छै। अहाँ जकाँ हम चंचले नहि छी। हाँ, तऽ चलि जाउ एतऽसँ। लाज नहि होइए यौ, कनियो लाज नहि होइए। ए, हाँ? एते बात अगर हमर बहू बुझि जायत ने, हमर बहू तऽ झोटा झोटी भऽ जायत। तऽ कहू तऽ हम बहूके तऽ हैया देखियौ, अखने हम लाबै छियै। झोटा पकड़ि के लाब के समझाइयो देबा चाही। ए, चुप, सेहो देखाबै छी। देखा दै छी ने, हमहूँ तऽ देखा ज्यादा दै छी। चंचलाउ नहि। ज्यादा गेलै कि चंचलाउ, चलि जाउ एतऽसँ।